नमस्कार, एक बार फेर बहुत बहुत स्वागत अछि अहाँ सबके हमर यूट्यूब चैनलमे। तऽ आइ फेर हम तैयार तैयार भऽ गेलहुँ हँ ऑफिस जाय लए। भोरके किछु शूट नहि कऽ पेलहुँ। एक्चुअली जखनसँ ट्रांसफर ऑर्डर निकललै तखनसँ मूड कनि विशेष खराब अइ। हमरा आओर कोनो चीजके टेंशन नहि, कोनो चीजके नहि लागल अइ। हमरा सिर्फ अपन बच्चा लए लागल हँ कि हे जहियासँ ओकर जन्म भेलै तहियासँ ने ओ हमरा बिना रहलै। एक दिन दू दिनके बात अलग छै, तबियत उबियत खराब रहल या कोनो कारणसँ भी, लेकिन आब एते एते दिन ओकरा बिना रहनाइ कनि ओकरो लागि रहल छै, मम्मा मैं आपके बिना कैसे रहूँगा। हमरो लागि रहल है। एहिठाम जे छै से बौआके सबटा सामान तामान पैक भऽ गेलैए, कपड़ा लत्ता सब। आइ साँझमे जाकऽ हम ओहि घरमे सबटा अरेंज कऽ देबै। आब तखन बौआ कनि दिन ओतहि रहतै। ई देखियौ, फेर वएह स्थिति भऽ गेलै। देखलियै जे स्थिति छै से अहिना रहतै। ओ सब आब अरेंज नहि हेतै। आब डायरेक्ट हम अपन सामान उमान सब पैक करबै आओर एहिठामसँ विदा लेबै। वाला क्लिपमे अहाँ सब देखने हम कि हमर ब्रांच हेड जे छै से गेलखिन अपन वाइफके ज्वाइन कराबै लए, ट्रांसफर भऽ गेल छै। तऽ दिनमे माहौल एहन बनलै, फिर बनैत बनैत साँझमे आखिर आबिए गेलै कि हमरो ट्रांसफर भऽ गेल। तऽ हमर ट्रांसफर भेल अछि बड़ौदा जोन। हमरा बड़ौदा गुजरात जाय पड़त। हमरा 24 तारीखके ज्वाइनिंग छै, 21 तारीखके हमर रिलीविंग छै। तऽ ई सब टेंशनमे फेर घर परिवारमे सबके बतेनाइ, सबके कनिक टेंशन भऽ गेलै, कियाकि हमसब रहै छियै तऽ पटनामे, पटनासँ बड़ौदा बहुत दूर भऽ जाइ छै। मतलब कि आबैयो जाइ लए हमरा सबके बहुत सोचऽ पड़तै। सालमे 1.5 साल 2 साल, पता नहि की हेतै नहि हेतै, ओकर तऽ गेलाके बादे कहब। लेकिन तऽ एहि सब टेंशनमे रहि गेलहुँ। देखियौ, गुड्डू बाबू रील्स देख रहल छथिन। देखे जाइ जाउ। कते मना करै छियै, रील्स नहि देखू बेटा, आँखि नोचैत रहै छै, आँखिसँ पानि जाइत रहै छै, लेकिन नहि, तैयो रील्स देखबे करत। आइ काल्हिके बच्चाके नहि डाँटिए कहियो तऽ। आइ काल्हिके बच्चा सबके धंधे भऽ गेलैए कि खाली मोबाइल दऽ दियौ, आओर किछु नहि चाही, मोबाइल खाली भेट जाना चाही। आइ हम साँझमे बौआके कपड़ा लत्ता जे छलै से जाकऽ दादी घरमे राखि देलियै, अरेंज कऽ देलियै। किछु जाड़ ताड़के कपड़ा छै से बचल छै, किछु ओकर खिलौना सब छै, ओ सब सब बचले छै। सबटा खिलौना तऽ नहि जेतै ओतऽ, ओते जगह तऽ छै नहि जे खिलौना सब रखेतै, पसरा जाइ छै। तऽ खिलौना सब हम अपने सङ्गे लऽ कऽ चलि जेबै। आओर हाँ, गुजरात में रहेंगे। सच बात कहू अहाँ सबसँ तऽ हमरा पटना शहर जाइके दुःख नहि भऽ रहल है ज्यादा। बस हमरा एगो बच्चा अपन छोड़िकऽ जा रहल छी। ओ हमरा बिना नहि रहि पेतै तऽ हमरा लगेबे करतै, ओकर कोनो उपाय नहि छै। लेकिन हमरा कोनो खास असर नहि पड़ि रहल है, कियाकि हमरा लए जहिना भोपाल छलै तहिना हमरा लए पटना रहै। दुनूमे हमरा कोनो खास अन्तर नहि बुझायल। तऽ एतऽ बस एगो चीज हमरा सङ्गे नीक भेल कि बेटा हमर भेल। खैर, ओतऽ भोपालोमे रहितहुँ तऽ 3 साल भऽ गेल छलै, तऽ बच्चा भेनाइ जरूरी छलै। तऽ वएह सब छै। आब जा रहल छियै। जेना हमरा लए एक तरहसँ बुझियौ जरूरी भी छलै, बहुत जरूरी छलै। 4 साल भऽ गेल छलै। ऑफिसमे भी पॉलिटिक्स, पटनामे हर जगह हमरा ठोकरे भेटल। तऽ हमरा लए तऽ पटना एकदम नहि सही रहल, एकदम नहि धारलक हमरा। दोसर कहै छै ने धार धार, तऽ पटना हमरा एकदम नहि धारलक। बढ़िएँ छै, हम जा रहल छियै एतऽसँ। आब नौकरी छै, ओही बहाने जा रहल छी, चाहे जे जहाँ जा रहल छी। तऽ आब वापस आबै छी कि नहि आबै छी, ओ तऽ भविष्यके गर्तमे छै, ओ तऽ बादमे पता चलत।